पाँच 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 कखनो लऽ जाके दऽ नहि जाय गे दाइ गे अरे पाँच अहाँ गिर केना गेलियै पाँच हे भगवान नहि आयल छलियै नीचा यहाँ कैला आयल छलियै आँय पाँच पानी पाँच हो पानि हम नहि रखने छलियै हन पाँच हे भगवान दिन पर दिन ना हिनकर हालत खराबे भेल जाइ छै पाँच दबाई गे दाइ गे पाँच दबाई एक मिनट पहिले उठू अहाँ पाँच पाँच डंटा कतऽ छोड़ि दै छी डंटा कतऽ छोड़ि दै छी आँय पाँच डंटा आबू तऽ डंटो फेंक दही बेर बेर कहैत रहै छी अहाँके नहि उठू नहि आ! हे भगवान अहाँके कहैत रहै छी मना करै छी कि कोनो भी काम रहे हमरा कहल करू अहाँ हमर बात नहि बुझै छी हे भगवान पानी लेबै दै छी दै छी अहाँके लिअ लिअ तऽ हे देवा केहन ढंग मरला हमर घर वाला के जेकि अपने से नहि उठि पाबै छै नहि बैठ पाबै छै नहि चलि फिर पाबै छै हिनका कोनो भी काज ला केकरो सहारा चाही तब होइ छै हे बाबा हाँ, दवाई नहीं खेलिए दवाई हम तो खुएबे नहीं केलिए अरे ये दाई के सही बात दवाई तो खत्म भ गेल है अब हम की करिए अगर हिनका सही समय पर दवाई नहीं देबै तो जे है हालत ओहो से बेसी बिगड़ जेतै देखो अहाँ घबराउ नहीं दवाई खत्म है ना हम दवाई अनबै अहाँके हाँ दवाई अनबै अहाँ घबराउ नहीं आराम से रहो आराम से हे माता रानी हाथ पर तो एगो रुपया नहीं छै तो दवाई हम कहाँ से अनबै एक काम करै छी जाके केकरो से मदद मांगि लै छी हाँ केकरो से पैसा उधार पैसा लऽ लै छी जहिया अपने ठीक भऽ जेतै तहिया दऽ देबै लौटा देबै ओकर पैसा आ, कहलहुँ कि अहाँ रुकू बस हम कुछ देर में आबै छी किया पूछे आबै छी हम आते रहू अहाँ आते रहू गे दाय गे दाय गे कते गहना हम खरीद लेलिए जेना जेना हम घर वाला के कहलियो ओना ओना पाइ भेजले गेल आ हम गहना बनबै लेलिए गे दिया गे दाय, ई 1.5 लाख के मंगलसूत्र है आ ई 1 लाख के कान में के गे दाय गे दाय जे हम पहिरबै त कते सुंदर लागबै कते सुंदर लागबै आ ई नथिया सोना के कहलिए बना देबला एक बोली पर कहलिए आ बना देलखिन आ ई टीका गे दैया सबटा गहना सोने के है सोने के है एकरा धइ आबै छी गोदरेज में गोदरेज में धऽ दै छी नहीं तऽ कोई देख लेत तऽ केकर नजर केहन रहै है से नहीं जान हाँ भौजी भौजी की बात गोर लागै छी खुश रहू खुश रहू कहली भौजी हम किछु काज से आयल छलहुँ हन अरे किछु काज से आयल चलिए तऽ एको बेर फोन तऽ कऽ लेतो अहाँ मुँह उठाबै छी चलि आबै छी ई कोन बात भेलै आँय बस काजे एहन पड़लै कि हमरा जरूरी इमरजेंसी में आबऽ पड़लै हमरा पता है जखन अहाँके घरमे कोई मरे वाला रहै है कोई बीमार रहै है तभी अहाँ आबै छी एना अहाँ नैहरामे नहि आबै छियै हमरा सबटा बात बुझल यऽ भौजी ओना भैया कहाँ छै भैया अहाँके बाहर छथुन की बात भैया से फोन फान नहि होइ छै हुनकासँ बात नहि होइ छै ताहि दुआरे पुछलियै हन गे दैया गे दैया हमरा ननद के फोन नहि करे है हमरा से तऽ रोज बात होइ है अहाँके पता नहि किया नहि फोन करैया कहली भौजी हाँ हमरा ने किछु पाइके जरूरत छलै हन देखियौ ने अहाँके नन्दोसीके ने जहियासँ हवा मारलकै तहियासँ ओना काम करै सकै छथिन ने किछो कोना कोनाके घर दुआर चलबै छी कोना कोनाके हुनकर दवाइ भी रोज भरै छी हम ला कऽ दै छी लेकिन अखनी 2-4 दिनसँ हुनकर दवाइ सठल छै से और भी हालत हुनकर खराब भऽ गेलै। भौजी टोला पड़ोस गाँव घर ससुरारिमे अपन सबसे मदद मंगलियै, लेकिन कोई नहि मदद केलक। ओना के कहली कि अखन दिअ पैसा, आ जहिया हमर घरवला कमेथिन खटेथिन तहिया अहाँके पैसा लौटा देब, लेकिन फिर भी कोई नहि देलक। ताहि दुआरे हम हारि थाकि के अहाँके पास एलहुँ हन। चुप रहू, पाय वाली छियै तऽ अपना ला छियै। एतऽ धर्मशाला नहि खुलल छै जे सबके हम दान पुण्य करे घुरबै। कोनो अहाँके साँय आइ नहि बीमार पड़लक हँ, सब दिने ओ बीमार रहै है। हम तऽ अभियो कहै छी ओ अपाहिज के छोड़ू आ चलू हम दोसर बियाह शादी कऽ दै छी। अच्छा घर दुआर में शादी बियाह भऽ जायत तऽ अहाँ हमरा सबके परेशान नहि करू, नहि तऽ जिंदगी भर हमरा सबके सोचि कऽ अहाँ चिबा जायब, खा जायब। बस करू भौजी, अरे पति लोल रहे नांगर रहे पाँच रहे कुछ भी रहे, लेकिन पति पति होइ छै और पति एक पत्नी खातिर परमेश्वर होइ छै। हुनका बारे में अहाँ कुछ नहीं कह सकै छी। जाउ ने, जब परमेश्वर के पूजा करू गन, एतऽ पर भीख मांगे ला किया आबै छियै? हमरा सबके परेशान किया केने छी अहाँ? आँय? अहाँके अपन घर दुआर के मैटर है, अपना घर में जा समझबै। भौजी एक बेटी अबै है अपन नैहर में मदद मंगा अपन भाई भौजाई सब, तो की गलत छै? आँय? अरे समाज के लोग ने मदद करते, गांव के लोग ने मदद करते, भाई भौजाई ने मदद करते, अगर नैहर के कोई मदद करते तो फिर हम हाथ जोड़े छी भौजी अहाँ के सामने, हमरा पैसा के मदद करो, मदद करो। जहिना हमरा पास पाई होते ना अहाँ के लौटा देबो पैसा। अरे वाह, भतार पैसा देत? आय से के त लुलिया मारले है अपाहिज है, त उ कतऽ से पैसा देत? कहाँ दिन हमरा पाई देतै? एते पाई है त अपने जाके इलाज नहीं करा लेतै। हे भगवान, अब हम के करू? जही आस लख जही उम्मीद लख नहीं हरियाल चलो कि नहीं हर जाय छी भाई भौजाई मदद करत, लेकिन वो आस हमर टूट गेल। अब हम की करू, कहाँ जाओ, कुछ नहीं समझ में आवे है कि आखिर हम जाओ तो जाओ कहाँ, अपन पति के इलाज कराओ तो कराओ को नाम, कुछ नहीं समझ में आवे है। हे भगवान, या गई में गई। हे भगवान, ई तो ई अहाँ की कर रहल छी, की कर रहल छी के दैया के? हाय त अहाँ कादो में गिर जैता। 20 बेर कहै छी अहाँ चौकी पर से नहि उतरल करू तऽ कहिया उतरि जाइ छियै? खाना खायब? हे भगवान, कोना हम बिसरि गेलियै हिनका, तऽ खानो खिया के नहि गेल छलियै हन। अच्छा हम खाना लऽ कऽ आबै छी, खाना लऽ कऽ आबै छी। की जे काज से गेल छलियै ओ की भेल? होतै की, केकरो पर भरोसा करे लायक ई दुनिया नहि छै। कते आशा लऽ कऽ विश्वास लऽ कऽ गेल छलहुँ अपन नैहर, लेकिन भौजी हमर नहि मदद केलक। अरे पहले तऽ गाँव घर के लोक ला हाथ फैलेलो, सबसे भीख मांगलक कि दिया अपन घर वाला के इलाज करबै पैसा दिया, वो ठीक होथिन सबके पैसा लौटा देबे, लेकिन कोई नहीं मदद केला। हर ने नहीं हर गेला, लेकिन हमर भौजाइयो तेहने भऽ गेल, तेहने भऽ गेल। लेकिन अहाँ घबराउ नहि, अरे अहाँके कुछ नहीं होय देबै। जब महादेव धरती पर भेजने छथिन ना, हर दुनिया में भेजने छथिन, तो हर समस्या के समाधान भी वही निकालथिन। अहाँ घबराउ नहि। अरे नहीं कोई मदद केलकै तऽ की भेलै, अखनी हम जिंदा छी, अहाँके घर वाले एखन जिंदा ह। हम जाके खुद मेहनत और मजदूरी करबै आ तब जाके अहाँके नीकसँ नीक डॉक्टर लग इलाज करबै। अहाँ जरूर ठीक होबै, अहाँ जरूर ठीक होबै। हम मजदूरी कऽ कऽ अहाँके इलाज करबै। अरे के है जे एते देर से गेट खटखटा रहल है? अरे अहाँ बुझो एको बेर अहाँ फोनो नहीं केलिए, अचानक अहाँ आबि गेलिए। कखन से गेट खटखटाबै छलहुँ हम, कतऽ छलियै अहाँ? अरे कनी आँख लग गेल छलै, पड़ल छलिए। हाँ, दिनो के सुतै छियै? अरे ना भेल ना। हैं? दिनो के सुतऽ लगलियै ने अहाँ? की करबै, कोन काम छै? खाना बनाना और खाना, बस। खाना बनाना और सुतना, खाना बनाना खाना नहीं। बस आ इएह। शरीर के की हाल कऽ लेलियै अहाँ? अहाँ कते पहिले स्लिम छलियै और अखन कते मोटा गेलियै हन? अहाँ नहीं थोड़ी ना हम काम काज करे छै जे पातर होबै, बस खाना बनाना और खाना और घर में सुतना, बस ये तीनटा काज फिर छै। भी मोटापा बहुत बीमारी के घर होइ छै। मोटापा से रंग बिरंग के बीमारी उपजै छै। शरीर जते फिट रहे, स्लिम रहे, ओते बढ़िया रहै छै। खेला खाना खेला के बाद 10 कदम चलो फिरल करू, नहीं है तो छते पर चलि जायल करू। कहलहुँ कि हम चाय पानी लेके आबै छी। सुनू ने, चाय पानि तऽ हेबे करतै। अरे बाप रे बाप, बड़ा थकावट भऽ गेल गाड़ी में। की भऽ गेल? अच्छा, और सब सुनाउ, घर परिवार सब और सब बढ़िया छै सब? सारा चीज बढ़िया छै। अच्छा, फोपी सबके कोनो पता लगलै कि नहि? मतलब पाहुन सब ठीक छथुन कि नहि? दूर जाओ, अहाँके बहिन तऽ नाक कान कटवा देलक। लोग बेटी के बियाह शादी कऽ दे है सासुर बसेला, बेरी बेरी भीख मांगेला ना कि घरे घरे भीख मांगेला चलि आबै अहाँके बहिन एतऽ तक। फोफी एतो आयल छलै की? तऽ एतऽ नहि आयल छलै तऽ कतऽ गेल छलै? आँय? ओ फोफी आयल छलै एतो। कै चीज ले आयल छलै हम? पैसा लेवे ला, पैसा। तऽ पैसा देलियै अहाँ? किया हम पैसा देबै? आँय, हमरा कोन जरूरी पैसा देवे के? बुझियौ ओकरा अपना बियाह शादी कऽ देलकै, अपना घर वाला ओकरा कमा खटा के खेत के एतऽ बेरी बेरी चाहिए तऽ पाइ लेवे ला। चुप रहू, कनिको दिमागे नहि यऽ अहाँके। अहाँके पता यऽ कि फोफीके कई तरहके परिस्थिति छै, कते गरीब घरमे ओकर शादी भेलै, हूँ, आओर ओकर घरवलाके कई तरहसँ बीमारीसँ ओ लड़ि रहलै हन। तब जाकऽ अगर हम अहाँ नहि मदद ओकरा करबै तऽ के मदद करतै? आ ताहिपर जाकऽ ओ एतऽ एलै आओर अहाँ ओकरा किछु नहि मदद केलियै। अरे ओकरा किछु पाइ कौड़ी तऽ दऽ देबाक चाही, देलियै नहि ओकरा किछु पाइ कौड़ी? नहि, फूटल कौड़ी नहि देबै ओकरा हम। हे भगवान, अरे पैसा तऽ हम अहाँके भेजने छलहुँ हन, उएहमे सँ किछु पैसा दऽ दैतियै तऽ की भऽ जैतै? पैसा सबके गहना गढ़ा लेलियै। गहना गढ़ा लेलियै? अहाँके तऽ अगर कतबो करोड़ो रुपैआ दऽ दियौ तैयो अहाँ लए कमे यऽ। बुझक ओ बेचारी कोन हालतमे हेतै नहि हेतै। ओ एतऽ एलै कि नैहरमे जाइ छी, भाय हमर एते बड़का मातबर यऽ, कमाइ खटाइ यऽ, किछु हमरा मदद करत। आओर एतऽ ई मदद करैके बदला, एतऽ ई मदद करैके बदला ओकरा उल्टा सीधा कहि कऽ भेज देने हेतै। हमरा जाकऽ ओकरा भेंट करऽ पड़तै। अगर हमसब मदद नहि करबै तऽ ओकरा के मदद करतै? की भेल? की कहै छियै? हे भगवान, की कहै छी? अहाँके बात नहि बुझै छी। कतऽ जेबै? दबाइ, हे भगवान, दबाइ देखियौ ने, काल्हि हम अगर पैसा देतै ने तऽ हम दबाइ लाबि देब, तऽ लाबि देब दबाइ। अहाँ घबराउ नहि। मोन नहि ठीक है? अच्छा अच्छा, प्रभु भगवान भगवती, कहिया हम हिनकर नीक से इलाज करेबै? केना कर ठीक होथिन से, केना कर ठीक होथिन? कॉपी ए। भैया। पाहुन के ई पकड़। गोर लगै छियै। पाहुन के कनिको सुधार नहि छै पहिलेसँ। ए हे हे, आहा, बढ़िया रहू। कहलहुँ पहिलेसँ कनिको सुधार अइ कि नहि? कोनो बात नहि, सब सुधार भऽ जेतै। भगवान पर भरोसा राखू। जते दिन के कष्ट छलै ने, ओ कष्ट अहाँ झेललियै हन, हमरा सारा बात पता लागल हन, बुझलियै? ताहि दुआरे अहाँके इलाज बारी हैत, अहाँ ठीक भऽ जायब, स्वस्थ भऽ जायब बहुत जल्दी। एहि दुनियामे जे छै से हर बीमारीके इलाज छै। साइंस कहाँ से कहाँ गेलै, बुझलियै? ताहि दुआरे घबराउ नहि। आइ तक जे अहाँ बेड पर पड़ल छी तऽ सिर्फ लाचारी और गरीबी के कारण। वएह पाइ वाला के घर में रहितियै तऽ अहाँके कहाँ से कहाँ लऽ जाके इलाज करेने रहिते। इएह बात नहि होइ छै कि गरीब के अगर फुंसी भी होइ छै तऽ इलाज इलाज भऽ नहि पबै छै, आओर जब इलाज नहि होइ छै तऽ उएह फुंसी एक दिन कैंसरमे बदलि जाइ छै, आओर उएह बड़ासँ बड़ा कैंसरके भी इलाज पैसा वाला को तऽ भऽ जाइ छै। कहलियौ फोफी, हम जखने बाहरसँ एलहुँ तऽ हम अपन परिवारसँ पुछलियै सभटा बात। हमर परिवार सब बात हमरा बतेलक, लेकिन हम हमरा बड़ा तकलीफ भेल बैसा ना। कि तू मदद मांगे ला गेलही और हमर परिवार तोरा मदद नहीं केलको। की करबिही? अरे एक माय बापके हम तू संतान छियै। तोहर दुख हेतौ, अगर तोरा दुख हेतौ तऽ हमरा कष्ट पहुँचत, और हमरा दुख हैत तऽ तोरा कष्ट पहुँचतौ। और चाहबै कि दुनू आदमी एक दोसरके दुख तकलीफ बाँटी, लेकिन ओ पराया घरके औरत छै, ओ की जान गेलै जे हमर तोहर दुख, ताहि दुआरे ओकरा तरफसँ हमही माफी मांगै छी। भैया तू किया माफी मांगै छा? एहिमे तोहर कोन गलती छा? अरे तोरा से तऽ भाषा विचार नहीं हमरा होइ छल, फोन फान से तोरा कोनो बात कहती। पगली, जब एते दुख तकलीफ चलो तो एक फोन तऽ कम से कम तोरा करबाक चाही। बहुत कोशिश केलिए लेकिन नहीं। बुझी, आइ हमर बहिन हमरा ओतऽ गेल मदद मांगै लए और खाली हाथ लौटल, एहिसँ शर्मके बड़ा बात की छै? अरे अपना लेल तऽ सब जीबै छै, कखनो कखनो दोसर लेल भी जीबाक चाही। और अपन परिवार में ही अगर अपन परिवार के सदस्य कोई कष्ट में रहे तऽ केना सुख से रहि सकै छी? पता छौ, हर हमेशा सोचैत रहै छियै कि दू भाई बहिन छियै, हम कते सुख में छियै और हमर बहिन कते कष्ट में छै। कम एहन भय हेतै जे बहिन के तकलीफ से ऊपर ही हेतै। ज्यादातर भय तऽ अपन बहिन के हर हमेशा मदद करै छै। बहिन, ज्यादा किछु तऽ नहि, बस ओ बैग ला। की छै एहिमे? देखिए, एहि पर में रखी, हम तोरा लेल अपना पसंद से साड़ी अनलियो हन। आ पता नहीं तोरा ओ बढ़िया लगतो कि नहीं लगतो। हम चाहलिए कि यह ललका साड़ी हमर बहिन पहिरे और रक्षाबंधन दिन के एबो हम और ई साड़ी? हाँ। माय के बड़ा सुंदर छै, बड़ सुंदर साड़ी है। हम चाहली कि रक्षाबंधन से पहले ही हम अपना बहन के दइए, ताकि रक्षाबंधन दिन जब हम एबै तऽ लाल साड़ी में वो हमरा हाथ के पर में राखी बांधते। भैया तू तो हमरा घरे अयला, वह हमरा खातिर बहुत बड़ी बात छै। हमरा ई साड़ी चूड़ी नहीं चाहिए। और देखी ने, पाहुन के लेल भी कुर्ता लऽ के एलिए हम, कुर्ता और धोती दुनू छै, कुर्ता पैजामा बहुत बढ़िया लगते हिनका देह पर में। अहूँ लेल कुर्ता पैजामा लऽ के एलहुँ हन। हाँ, अहाँ जे छै से अहूँ पहिर लेब ओहि दिन। हाँ ये देखियो ना, अहूँ के बहिन सब आयत तऽ राखी बन्हत ने रक्षाबंधन में, देख लियौ। और अखन हम एक महीना घरे पर में रहबै, अखन हम बाद में जेबै बाहर, तऽ ताहि दुआरे बढ़िया डॉक्टर से काल्हि लऽ जाकऽ हम अहाँके इलाज कराबै छी। कहलहुँ किछु पैसा सब भी छै, ई पैसा राखि ले। भैया नहीं, राखि ले। फिर भौजी बुझते तऽ हमरा बात कहत। केहन बात तू कऽ रहल छी, कोई तोरा बात नहीं कहतो। देख बहिन, हम तोरा जे भी देन लेन कऽ रहल छियौ, ई बात घर में नहीं जेबाक चाही। ई घर दुआरि के भी बढ़िया से एकरा बनायल जेतै, तोड़ि कऽ पक्का के मकान, हिनका भी बढ़िया से इलाज हेतै, और बढ़िया से तोरा एक दोकान भी खोलि दै छियौ, जतऽ 2 रुपैआ तू रोज कमेबे, जाहिसँ घर परिवार चलतौ। हम चाहै छी कि जेनाहिते हम सुखी सम्पन्न छी तेनाहिते तूहूँ सुखी सम्पन्न रह, ताकि तू सुखमे रहबे तऽ हमरो खुशी मिलत कि चल हमर बहिन सुखमे तऽ यऽ। भैया तू कते सोचे छ हमरा सबके बारे में, कते सोचे छ? पगली, हम नहीं सोचबो तो के सोचतो? माय बाबू के मरला के बाद बड़ा भाई ही माय बाबू के दोसर रूप होइ छै। की हम फेर आयब मिलल है? भैया चलै छी, रक्षाबंधन में जरूर अखन हम किछु नहि खेबो पीबो, हम चलै छियौ। अरे अखन हम बाहर से एबे केलहुँ हन, अखन हमरा ढेर सारा काज है, जते अते खाना जल्दी? पीना छै, हाँ सब रक्षाबंधन में हेतै। चलै अते छियौ जल्दी? पगली, चलै छियौ, फेर हम एबो, ठीक छै? हे भगवान, कते नीक हमर भैया है, है कते मजबूरी के समय में आबि के हमर मदद केला। हम तऽ कहै छी एहने भाई हर बहिन के दे, हर बहिन के। की सब्सक्राइबर बाबू, अगर एहन भाई हर बहिन के मिल जेतै ना तऽ ओकर जीवन में कहियो दुख नहीं हेतै, कहियो दुख नहीं। देखलिए ना, एहि मुसीबत के घड़ी में हर रिश्ता, हर नाता, हर पर परिवार सब ठुकरा देलकै, लेकिन भाई अपन राखी के फर्ज निभाबऽ चलि एलै। बचपन से लऽ कऽ अभी तक जे हुनका कलाई पर राखी बन्हलियै ओकर फर्ज निभा गेलै। माँ बाप बनि कऽ बहिनके मदद कऽ कऽ चलि गेलै। हम तऽ कहै छी एहन भाई भगवान सबके दे।